वाह, आइ अहाँ बड़ा खुश लागै छियै यौ। कन्या या नहि हम खुश रहियै? नहि, अहाँ पूरा चकाचक छियै ने आइ। आ नौकर जे लावलियै ने लबका, तें से हम खुश छियै। आ काम करै लए हमरा नहि ने पड़तै। यहाँ जे छियै ने, बहुत दिन के बाद यहाँ हमरा खुश यहाँ कैलियै यऽ। हाँ यौ, आ ठीके अहाँ कहलियै। अच्छा, नौकर जे नाम लो रहा, अच्छा बथान आर ऊपर झाड़ू लगेलकै? हे यौ, किया ने गेलियै यौ? पुछियौ ने नौकर के से झाड़ू आर मारलकै। अच्छा रुकू, हम बोलाबै छी ओकरा। रे घर फटरा, घर फटरा। के नौकर रखै छियै यौ? बहिर नौकर सुनबो नहि करै छै। रे घर फटरा। क्या बोलता है मालिक, क्या कहता है? अरे बथान आर ऊपर झाड़ू आरू लगेली? बगान में झाड़ू लगाए? अरे बथान पर झाड़ू आरू लगेली जतऽ भैंस माल बान्हल रहे छै। देखिए मालिक, हमारे घर में सब पढ़ा लिखा है। हमार माँ पढ़ा है, पिता पढ़ा है, सब पढ़ा है। समझा कि नहीं समझा? अरे बुझलिए तो तोरा घर में सब पढ़ल लिखल छै। हिंदी में बोलो, हिंदी में। आब हम सबके कुछ बोलल जेते थोड़ी, यारदाश्त ओते रहे छै। और तोरा से झगड़ा हो जाएगा, समझ रहा है? हमार नाम है गणपत राय। आहा, तोहर नाम छै गरफट राय। गैर मुंह से बात के बोलो, गणपत राय नाम है हमार। अरे गरफट राय आपका नाम है। गणपत राय फिर बोलता है, गणपत राय बोलो, गणपत राय। अरे ना मालिक पर गोसनी काम चलता है। नाम हमार खराब करता है। अच्छा जो बथाना ऊपर झाड़ू वाड़ू लगा दिएगा। ऐसे नहीं बोलेगा आपसे। नहीं नहीं, आप थोड़ियो बोलल जेता है, जो बथाना ऊपर झाड़ू लगा हे दिया। रे, तू जानै छी कि हमर मालिक कनिटा वृद्धा हुअल गेलै, ऊँचा सुनै छै, तऽ कनिटा तू एन्ने या, एन्ने या। हाँ। एन्ने या। हाँ। कनिटा बोलिए गेलै लटपटा के, तऽ ओहिमे गोसबै वाला की बात छै? लिअ समझाइयो। समझ गया, समझ गया, समझ गया। बुझली? वृद्धा हुआ, अब कम सुनता है। हाँ, इसीलिए इस तरह बोलना था ना। जो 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 झाड़ू और मार मार। ठीक है, हम जाता हाँ, है। साफ सफाई कर, घर के सानी लगा जल्दी जो। चिंता नहीं करेगा। हाँ। हम सब काम कर देगा। अच्छा जो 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 जो। बाप रे बाप, अहाँ बढ़िए डायलॉग मार लिए यो। हम तो जवाने छी, अहाँ कहलिए मालिक वृद्धा भए गेलै, नहीं तो ओना थोड़िए बुझतियै उ झरबा। ठीके छै, अहाँ रहू बैठल एतऽ, हम आबि रहल छियै। देखै छियै टीवी चलै छै कि नहि चलै छै। आफिर की तरह हम तेरे शहर में आया है, मुसाफिर की तरह सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दो, हम तेरे शहर में आए हैं। जाने छियै आ टीवी पर तो बढ़िया बढ़िया सीरियल दे रहेगा। हाँ देखा मालिक, पूरा चकाचक कर दिया, झाड़ू मार के चमका दिया पूरा जो है। बढ़िया साफ कर ली ना, अच्छा से चमका दिया। आ गा के सानी लगा ली रहा। आ, पूरा तो भुस्सा में पानी डाल दिया। अरे देखे चाहे तू बड़ा घूस नजर आवे थी रे। नहीं जानता है, आज मेरा तार आया है। तार आया है? तार नहीं समझता, स्पीड पोस्ट उसको कहता है। ओ एनान के स्पीड पोस्ट एले या घर से, घर से लो यार। हमको बेटा हुआ है। अरे रे एने सुन, एने सुन, तू तो 5 साल से हमरे लुआ नौकरी रही छी, तो तोरा बेटा केना भए गेलो रे? ये हमको बुड़बक बनाता है, समझता है बिहारी बुड़बक है, लेकिन बिहारी बुड़बक ने हम इसको अभी बुड़बक बनाता है। जानता है मेरे बिहार में क्या होता है? की है जो हमारे बिहार में सुनता है? हाँ हाँ बोल बोल बोल, सुनै छियै। हम जब वहां से आया था, अच्छा, हम कच्छा खोल के रख दिया था, अपने पत्नी को दे दिया था। आ कच्छा हमारी पहनती जब पीढ़ा उससे बच्चा हो गया है ना, हमको हाँ। लड़का हुआ। ए यो, केहन केहन भाइत भाइत के लोग जे बिहार में यो। समझा? ओ कछुआ से भागे छै बच्चा। बेवकूफ लगता है, बेवकूफ है। रामायण देखता है कि नहीं रामायण? हाँ, रामायण तो देखै छियै की यौ? लगता देखै है छियै? देखै छियै रामायण। रामायण देखता है? हाँ, हाँ, तो देखने छियै। जानता नहीं है तुम दोनों जाए। रामायण में सीता जी को बच्चा कैसे हुआ था? लब कुछ कुछ से हो गया था, बताइए। जंगल में हुआ था उसको, क्या हमको कच्छा से नहीं हो सकता है? हाँ, तब तो ठीके कहै छी रे। ओहि कच्छा समय मेरा था। ओहि समय तऽ राम रहे ने सीता के पास। हाँ। ओ अबरी तू ठीक कहली। अच्छा एक बात बता, जब कच्छा में होइ छै बच्चा, हे यो अहाँ कच्छा छोड़ि देबै हमरा, सुनलियै? कतहो जेबै तऽ हमहूँ कच्छा पिन्ह लेबै। बुड़बक बन लिए, दोनों को बुड़बक बना दिया मैंने। अपने आप को बहुत होशियार समझता था, है ना? बुड़बक बना दोनों। देखिए आप कमाल। हे हे यौ, नहि बुझै छियै ई नौकर जे छै ने कुछ कम दिमाग के छै गा, की ओकरा से मुंह लगैती अपना सबके, बुझलियै? हाँ सहिए कहलियै। अच्छा बैठू, हम आबै छी 5 मिनट से। हे यौ, जानै छियै ओ तऽ बेकार बकलस नौकर छै, की ओकरा से मुंह लगैतियै? अहाँ सब ई देखै रहियै कॉमेडी, अगर चाहै छियै नया नया कॉमेडी अहाँ सबके देखै के लिए मिले तऽ पवन सनया म्यूजिक यूट्यूब चैनल जे छै ओकरा अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक भी करू, कमेंट भी करू। एहि चैनल पर अहाँके एक से एक बढ़ि के वीडियो मिलत देखै के लिए, और घंटी के दबबै के लिए अहाँ नहि भूलबै। धन्यवाद। ठीके छै।